आ थोड़ा सा जे छै से अखने से जे छै से अहाँके डीजे पर डांस करे के लेल बहुत उत्साहित छी। आराम से टाइट से अहाँके ई जे छै 4 क्विंटल बुनिया अगर लागि गेलै पूरा टोल में तऽ कम भारी बात छै अहाँके। पुष्पांजलि जे छनि हिनका अर्पण भऽ रहल छनि। चाल कम कर। भयंकर बाउंसर लागि गेल रहै, हैं? नाक पर लागि गेल। हे बाउंसर सही भैया नहि नाक पर नहि। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉग अपन ब्लॉग पर। तऽ अहाँ सबके ओनाहे पता है जखन सरस्वती पूजा आबि गेल छै तऽ अखन जे छै हमर सबके गाम घरमे जे छै से सरस्वती पूजा हरेक गाँवमे जेना तैयारी चालू अछि तेनाहे हमरो सबके गाम घरमे तैयारी चालू छै। सबसँ पहिले अहाँ सबके लऽ चलै छी अपन दुर्गा मंदिर और ओतऽ जे छै से हमर सबके टोलके युवा सब मिलकर जे छथि से सरस्वती पूजाके आयोजन करै छथि। तऽ अहूँ सबके देखाबै छी जे की केना कोन प्रकारसँ गाम घरमे जे छै सरस्वती पूजाके आयोजन होइ छै और ताहिके बाद जे छै सरस्वती पूजा सेहो हेतै काल्हि। तऽ सरस्वती पूजामे की केना हमर सबके पूजा पाठ होइए और की केना सजावट भेलैए सबटा बात विचार अहाँ सबके देखायब। आशा करब जे अहाँ सबके वीडियो और ब्लॉग जे छै से एखन तक नीक लागैत हैत। अहाँ सब यहाँ वीडियो पर बनल रहू और आगा देखियौ की सब भऽ रहल छै हमर सबके गाम घर के सरस्वती पूजा। आबै जाय जो। जते भी छोड़ा सबके देखै छियै सबटा जे छै से अहाँके मूर्ति लऽ के आयल है पकड़ि कऽ। आ थोड़ा सा जे छै से अखने से जे छै से अहाँके डीजे पर डांस करे के लेल बहुत उत्साहित छी। की नाम छौ तोहर? अगना की नाम छौ? कृष्णा। तोहर की नाम छौ बुआ? जल्दी जल्दी नाम बाजी, सब चीज तो नाम बाजी जो। आब जे छै से हमरो सबके गाम जे सुगौना भैरव स्थान देख सकै छी अहाँ सब। सुगौना भैरव स्थान में जे छै से पछिला 5 साल से जे छै गामे के धिया पुता लड़का सब जे युवा सब जे छै मिल कऽ अहाँके सरस्वती पूजा के आयोजन करवा रहल छथि। देखै छी अखने जे छै से मूर्ति ट्रैक्टर देखै छियै तऽ लगले छै, इएह ट्रैक्टर पर से जे छै से अहाँके मूर्ति के उतारल गेलनि हेँ सरस्वती माता के। अखन देखै छियै हिनकर जे छै से मुँह झपायल छनि, काल्हि पूजा के बाद जे छै से सबके दर्शन देथिन। आ डीएन झा हमर छथिन देखै छियै ऑपरेटर में। की डीएन झा अहीं सजावट करबै ने? हैं? पूरा डेकोरेशन के काज हमर डीएन झा के छनि। 20 साल के एक्सपीरियंस आ ऑपरेटर के देखियौ कांता भाई जे छै से ऑपरेटर के बेसी दिन के नहि, 1.5-2 साल के एक्सपीरियंस छै गाना बजबै के। देखै छियै गीत बजबै के लेल जे चीज लागै छै कहलियै कनि ब्लॉग बनबऽ दे। ताहिके बाद की सूरज हमर सबके मनजीते पूरा कार्यभार में भऽ रहल छै जे बात छै, बेचारा बहुत लागल छथि। आ बुनिया देखियौ छना रहल छै। ओतऽ देखियौ ट्रे में जे छै से अहाँके एक सेकंड लाइट बारि के देखाबै छी। देखियौ ओतऽ देखियौ बूंदी तूंदी मारि कऽ बुनिया पूरा जे छै से रेडी भऽ गेलै टाइट में अहाँके। आ हलवाई हमर लागल छथिन, की नाम हिनकर? महेंद्र जी छथिन। क्यों महेंद्र जी कते क्विंटल बुनिया छना रहल छै? डीजे कम करियै, देखै छियै सेहो कहि रहल छथिन डीजे कम। हुसैन जी छै सरस्वती पूजा आ श्री श्री 108 दुर्गा पूजा समिति वाला समिति वाला अहाँ टी शर्ट पहिर लेने छियै किया? बहुत थाने तर रहल छै ना। हाँ, दुर्गा पूजा से बेसी लगाओ। पूजा है या सरस्वती पूजा रहे, जहाँ थान तर कैंपस में भरल छै एकदम तन मन धन से ओतऽ ध्यान दै के चाही। सही बात छै। ताहि दुआरे पहिर लेलियै। एखन तऽ भाई अहाँ एखन तक ड्रेस नहीं धारण केलियै, की बात छै? ई चीज हमरा भेल छै। उछाल कम कर। इनका पीछे पर उछाल कम कर। भयंकर बाउंसर लागि गेल रहै, हैं? नाक पर लागि गेल। हे बाउंसर सही भैया नहि नाक पर नहि, हाँ। देखियौ नाक के चुमैत गेल। ओहो चुम्बन दिवस में कल किस डे रहे, ताहि दुआरे हिनका बॉल किस करे ले आयल हेतनि, भऽ सकैया। भऽ सकैया। अते अतऽ किया दऽ रहल छै? लेंथ बॉल पर दऽ रहल छै। भेलै ना। हाँ। एतै से ई लाल मिट्टी के पिच पर। हाँ। मतलब जे छै से बॉलर के मदद के अहाँ सब खत्म करऽ चाहि रहल छियै कि बल्लेबाज देख देख के मारे। तऽ सरस्वती पूजा जे छै से पूरा जोर शोर से चलि रहल है। आरती के कार्यक्रम जे छै से अखन अहाँके लगातार भऽ रहल छै। हमर सबके भैरव स्थान मंदिर इएह काज जे छै से अहाँके देखैत हेबै जे मंडप छै, ठाम सब गोटा से बैसल छथि। जय माँ सरस्वती। पुष्पांजलि जे छनि हिनका अर्पण भऽ रहल छनि। ला ना, हम दऽ देली तोरा। तू नहि एखन ले, हमरा ला, हमरा दऽ सकै छै ना, ला ना। दियौ, एक आदमी दियौ। जाओ, आब जे छै से अहाँ सब खाली प्रसादी वितरण करू टाइट से। देख सकै छियै, बुनिया से नहि भऽ जायत। आराम से टाइट से। अहाँके ई जे छै 4 क्विंटल बुनिया अगर लागि गेलै पूरा टोल में तऽ कम भारी बात छै अहाँके? बहुत अछि। आ एहिमे जे छै से एखन ई प्रसादी जे छै से तात्कालिक रूप से बनि रहल छै। जे एतऽ आदमी मौजूद छथिन, तिनका सबके भेटतनि। ताबे जे छै से एतऽ कांता भाई एकरा मिश्रण कऽ रहल छथि। बढ़िआँ से मिश्रण करे मे एकर 3 सालक एक्सपीरियंस छनि। कांता भाई, मात्र 3 साल के एक्सपीरियंस है अहाँके? मिलो एहिमे। साल के एक्सपीरियंस छै हिनका टोटल, तऽ ताहि कारण से जे हिनके देल जाइ छनि खास कऽ के जे अहीं बुनिया के जे छै से अहाँ मिलबियौ ठीक से। जल्दी जो, थाल खाली कऽ लऽ। आ इम्हर देखियौ, पूरा बुनिया के पैकेट सब पूरा भरल है। आ ई सब जे छै से आब पूरा स्थगित भऽ चुकल छै काज, आब खाली बांटे के काज रहलैए। हमसब जे छै अहाँके हकार पुरैत पुरैत आब जे छै से पाँच सात ठाम अहाँके हकार तकार पुरलहुँ हेँ आओर फेर एतऽ आयल छी। एखन अपन गामेमे जे छै से अहाँके 10-15 ठाम कमसँ कम तऽ होइते छै पूजा। ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू।